हमर मैथिल हमर पहचान और हम बेटी सब छी मिथिला के शान। गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में सब गोटा के तहे दिल से स्वागत अछि। वैलेंटाइन डे बहुत ही करीब आबि गेल अछि, तो हम आइ जे रेसिपी अनलहुँ हेँ ई सारा कपल्स सबके लेल स्पेशल रेसिपी अछि। हम सोचलहुँ वैलेंटाइन डे आबि गेल अछि तऽ हम किछु यूनिक बनाउ आओर कोइ किछु स्पेशल बनाउ, तऽ चलू हम वैलेंटाइन डे स्पेशल रेसिपी लेलहुँ हेँ। ये गाजरसँ बनल मालपुआ, गाजरसँ बनल मालपुआ तऽ बहुत ही टेस्टी आओर बहुत ही हम स्वदगर बनेलहुँ हेँ। तऽ चलू हम ज़्यादा समय नहि लैत हम वीडियो स्टार्ट करै छी। अहाँ सब हमर वीडियो शुरूसँ लास्ट तक देखियौ आ नीक लगैए तऽ हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करू। तऽ चलू हम वैलेंटाइन डे स्पेशल वीडियो अपन शुरू करै छी। तऽ देखू हम गाजरसँ छिलका उतारि कऽ एकरा धो कऽ गाजरके रेडी कऽ कऽ राखि लेने छी। अब हम चलै छी नेक्स्ट प्रोसेसमे। तऽ हम गाजरके पहिले कट करबै, एकदम छोटा छोटा पतला पतला कट करबै, कियाकि हमरा एकरा पेस्ट बनाबऽके जैसे ही इजीली ग्राइंडरमे पिसा कऽ पेस्ट एकर बनि जाय। तऽ देखू इएह प्रोसेस सारा गाजरके हम कट कऽ लेलहुँ हेँ और एकरा हम एकदम स्मूथ पेस्ट बना कऽ रेडी कऽ लेबै। तऽ देखू हम इम्हर गाजरके पेस्ट बना कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। तब तक हम मालपुआके चाशनी बना लै छियै। तऽ चाशनीमे के लेल हम 1 कप चीनी डाललहुँ हेँ तऽ 1 कप पानि डालबै और गैसके फ्लेम जे अइ ने एकदम लो रखबै और एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लेबै। कनि ई जहन खौलऽ लागत चाशनी तहन हम गैसके फ्लेम मीडियम कऽ देबै फेर। तऽ देखू हमर जब तक चाशनी हमर रेडी होइए तब तक इम्हर हम मालपुआके बैटर बनाकऽ रेडी कऽ लै छी। तऽ देखू हम गाजरके स्मूथ एकदम पेस्ट बनाकऽ रेडी कऽ कऽ राखि लेने छी एक बाउलमे। एहिमे अब हम 1 कप मैदा डाललहुँ हेँ देखू, और आधा कप ई रवा ई सूजी जे होइए ओ डाललहुँ हेँ और आधा कप हम ई मिल्क पाउडर डाललहुँ हेँ। मालपुआ के बैटर में अगर सौंफ नहीं, सौंफ के पाउडर नहीं डालू तो टेस्टी नहीं बनत। ई हम 1 चम्मच के करीब में सौंफ के पाउडर डाललहुँ हेँ। मालपुआ में बहुत ही एकर खुशबू बहुत बढ़िया आबैए और ई सबके मिक्स कऽ लै छी कनी। अब हम की करबै, एहिमे रेड फूड कलर भी ऐड करबै। जैसे ही देखैमे मालपुआ गाजरके मालपुआ अइ तऽ रेड रेड आओर देखैमे लागत, ताहि दुआरे हम ई डाललहुँ हेँ। अहाँके नहि अछि तऽ ई अहाँ स्किप भी कऽ सकै छी रेड फूड कलर, एनाहितो बनाउ तऽ बहुत ही टेस्टी बनत। और अब हम एकरा बैटर बनेबै तऽ हम एहिमे दूध डालि देलहुँ हेँ। जते जते अहाँके दूधके जरूरत अइ ओते वएह अनुसार अहाँ दूध एहिमे ऐड करने चलू। तऽ देखू हम एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स करबै ई तरीकासँ। देखू कते बढ़िआँ कलर आबऽ लागल। एहिमे कनि आओर हम दूध ऐड करबै। अहाँके जते दूधके जरूरत अइ वएह अनुसार दूध एहिमे डालने चलू। अहाँके जते लागत कि नहि एतेमे भऽ गेल अछि तऽ ओतबे अहाँ यूज करू दूधके। तऽ देखू हम एकरा 2 से 3 मिनट तक एनाहिते मिक्स करबै। ई मालपुआ बहुत ही टेस्टी होइए और बच्चा सबके बहुत ही फायदेमंद भी अछि। देखू इम्हर हमर मालपुआके बैटर रेडी भऽ गेल अछि। एने हमरा मालपुआके बैटर चाही। देखू ई बिल्कुल बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। एकरा हम 10 मिनटके लेल साइड कऽ कऽ छोड़ि दै छियै। इम्हर हमर मालपुआके चाशनी भी बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। एहिमे अब हम कनि नींबूके रस ऐड कऽ देलहुँ हेँ। एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लै छियै। देखू ई बिल्कुल बनिकऽ रेडी भऽ गेलै। गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ। एकरा हम साइड कऽ दै छियै। इम्हर हम मालपुआके लेल तेल गर्म हुअ लेल गैसपर डालि देने छी और गैसके फ्लेम बिल्कुल मीडियम अइ और तेल भी हमर मीडियम गर्म हुअके चाही। ज़्यादा हाई गर्म तेल ज़्यादा गर्म नहि हुअके चाही कियाकि मालपुआ ठीक नहि बनत। तऽ मीडियम गर्म तेलमे ही अहाँ मालपुआके बैटरके ई तरीकासँ डालने चलू। देखू कते बढ़िआँ देखैमे लागि रहल अछि। और हम देखू डालि देलहुँ हेँ। अहाँ चाहू तऽ 3 भी डालू 4 भी डालू, हम 2टा ही डाललहुँ हेँ। और एकरा हम बढ़िआँ जकाँसँ एकरा हम फ्राई करबै। ई मालपुआ बहुत ही टेस्टी बनैया और फायदामंद भी है कियाकि गाजर से बनल मालपुआ है तो कते फायदामंद होइया। अहूँ सब एक बेर ई तरीकासँ बनाउ। अभी सरस्वती पूजा भी आबि रहल अछि, वैलेंटाइन डे भी आबि गेलै, तऽ सब चीजके लेल कियाकि सरस्वती पूजामे भी मालपुआ लोग बनबै छथिन, ताहि दुआरे हम ई रेसिपीके अनलहुँ हेँ। तऽ देखू हम एकरा उलटि पुलटि कऽ कऽ खूब बढ़िआँसँ हम एकरा फ्राइ कऽ रहल छी। देखू एकर कलर कते लाजवाब मालपुआके आबि गेल अछि, एकदम रेड रेड, एकदम बढ़िआँ जकाँसँ मालपुआके फ्राइ करू तहने टेस्टी लागत। देखू हमर मालपुआ करीब फ्राइ भऽ गेल अछि, कते फूलल फूलल लागि रहल अइ। अब हम एकरा सीधे हम निकालि कऽ सीधे चाशनीमे डालि दै छियै 2 से 3 मिनटके लेल। तऽ देखू हम सीधे चाशनीवला बर्तनमे डालि देलहुँ हँ, ओकरा 2 से 3 मिनटके लेल छोड़ि कऽ। आओर इएह प्रोसेस हम सारा मालपुआ बनाकऽ रेडी कऽ लेबै। आओर हम अहाँके सारा मालपुआ बनाकऽ रेडी कऽ लेलहुँ हँ, हम अहाँके सर्व कऽ कऽ देखाबै छी। तऽ लिअ वैलेंटाइन डे स्पेशल ई गाजरसँ बनल मालपुआ बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। देखू हम एकरा कते बढ़िआँ हर्ट शेपमे सर्व केलहुँ हँ, कतेक बढ़िआँ वैलेंटाइन डे स्पेशल अइ तऽ इएह शेपमे होबक चाही। बहुत ही नीक लागि रहल अछि ने, बहुत ही यम्मी बनल भी छलै। अहूँ सब बनाउ और हमर नीक लगैए तऽ हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करू। धन्यवाद।